नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा स्वागत कऽ रहल छी अपने तमाम दर्शक श्रोता लोकनिके मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। बंधुगण, देशमे एखन चुनावक माहौल अछि। पहिल चरणक चुनाव सम्पन्न भऽ चुकल अछि। 26 अप्रीलके दोसर चरणक मतदानक नियार अछि। तऽ आजुक वैचारिकीमे आइ हम उपस्थित छी एकटा विषयके लऽ कऽ जकर शीर्षक अछि राहुल गाँधीक राह। किएक तऽ एखन चर्चाक केन्द्रमे काँग्रेस नेता राहुल गाँधी छथि। राजनीतिमे आब विचार आ नीति सनक शब्द अर्थहीन भेल जा रहल अछि। आब राजनीतिमे नैतिकता आ शुचिताक गप्प करब मूर्खता मानल जाइत अछि। भारतीय राजनीतिमे पहिने तऽ विरोधी पक्षक नेताक सङ्ग सत्ता पक्षक नेताक सामञ्जस्य बनल रहैत छलैक। एहन अनेको उदाहरण मौजूद अछि जाहिमे नेता राजनेता अपन दलीय विचारधारासँ ऊपर उठि कऽ राष्ट्रहित वा जनहितके लेल एकजुट होइत रहल छथि। मुदा एखुनका राजनीति पर जँ गौर करी तऽ एखन नेता विरोधी पक्षक नेताक सङ्ग शत्रुता सनक व्यवहार करैत देखल जाइत छथि। राजनीतिक बयानबाजी आब निजी जीवन पर आघात पहुँचबैत अछि। कोन नेता कतेक विवाह कयलक, कोन नेताक पत्नी सङ्ग छथिन वा हुनकर सम्बन्ध विच्छेद भऽ गेल अछि, एहि तरहक बयानबाजी आब चुनावी जनसभामे निश्चित तौर पर सुनल जाइत अछि। देशक प्रथम प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू, श्यामा प्रसाद मुखर्जी, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण आडवाणी, पूर्व प्रधानमंत्री चंद्रशेखर, नरसिम्हा राव, राजीव गांधी आ सुषमा स्वराज एहि तरहक अनेको राजनेता भेलाह जे समय समय पर राष्ट्रीय, राष्ट्रहित आ जनहितके लेल अपन दलीय विचारधाराके त्यागि एकजुट भऽ निर्णय लेलनि एवं एहि विषयके समय समय पर परिभाषित करैत रहलाह। मुदा आब प्रतिद्वंदीके शत्रु समान बुझल जाइत छैक। मुदा पूर्वमे एहन अनेको उदाहरण मौजूद अछि जाहिठाम चुनावके समय एक नेता अपन प्रतिद्वंदीके पक्षमे मतदान लेल अपील करैत सेहो देखल गेल छथि। ओना तऽ एकटा परम्परा एहनो छलैक जे कोनो पैघ नेता वा प्रसिद्ध लोकप्रिय नेताके समक्ष प्रत्याशी नहि देल जाइत छलैक आ जँ प्रत्याशी देनाइ आवश्यक भऽ गेल तऽ कोनो कमजोर प्रत्याशी नाम मात्र लेल देल जाइत रहलैक। एहि तरहक परम्परा विगत 2 दशकसँ नहि देखल जा रहल अछि। लोकसभा चुनाव 2024 के देखैत एनडीए आ इंडिया गठबंधन दुनू पक्षक नेता हर तरहक प्रयास कऽ रहल छथि। हर सीट पर प्रत्याशीक नामक घोषणा कयल जा चुकल अछि। किछु सीट एहनो छैक जाहिठाम प्रत्याशीक नामक घोषणा एखन धरि नहि भेल अछि। राजनीतिमे रणनीति आ योजना सबदिन महत्वपूर्ण रहलैक, मुदा आब योजना रणनीतिके सङ्ग षड्यंत्र सेहो एकटा प्रभावकारी अस्त्र सिद्ध भऽ रहल अछि। चुनाव कोना लड़ल जाय, चुनाव कोना जीतल जाय, ई आब भाजपा नव ढंगसँ परिभाषित करबाक प्रयास कऽ रहल अछि। प्रचार प्रसार आ जनसंपर्क अभियान आन दल लेल भले ही चुनावी प्रक्रिया होइ, मुदा भाजपा सदिखन चुनावी मोड पर रहैत अछि। पंचायत चुनाव होय वा लोकसभा चुनाव, भाजपा हर चुनाव अपन मजबूतीक सङ्ग लड़ैत अछि। भाजपाक रणनीतिकार कोनो चुनावकेँ छोट वा पैघ दृष्टिये नहि देखैत छथि। हुनका सभके लेल हर चुनाव एक समान अछि आ हर चुनाव सम्पूर्ण शक्तिसँ लड़ल जाइत छैक। मानल जाइत छैक कि आक्रामक राजनीति भाजपाक एकटा महत्वपूर्ण अस्त्र अछि। भाजपाक एकटा रणनीति रहलैक कि मजबूत आ प्रसिद्ध नेता जे लोकप्रिय नेता छथि या विरोधी पक्षक प्रमुख नेता छथि हुनका हुनकहि गढ़मे घेरल जाय। एहि रणनीतिके अन्तर्गत विरोधी दलक प्रमुख नेताके हुनके ही गढ़मे घेरबाक परम्परा सेहो शुरू भेल। भाजपा हर चुनाव जीतबाक लेल लड़ैत अछि, भरिसक तेँ विपक्षी प्रत्याशी कतबो पैघ वा प्रसिद्ध रहथि भाजपा अपन सर्वश्रेष्ठ प्रत्याशी उतारैत अछि। एहि रणनीतिके अन्तर्गत भाजपा द्वारा कांग्रेस नेता राहुल गांधी, सोनिया गांधी, अखिलेश यादव सनक नेता सेहो नहि बख्शल गेलाह आ भाजपाक ई रणनीति प्रभावकारी सेहो सिद्ध भऽ रहल अछि, किएक तऽ राहुल गांधी अपन पारंपरिक सीट अमेठीसँ चुनाव हारि चुकल छथि। 2014 मे सम्पन्न भेल लोकसभा चुनावमे कांग्रेस नेता राहुल गांधीके समक्ष भाजपा स्मृति ईरानीके उतारने छल। स्मृति ईरानी चुनाव हारि गेली, मुदा ओ टिकल रहली आर अमेठीमे अपन प्रयास करैत रहली। पुनः वर्ष 2019 मे सम्पन्न भेल लोकसभा चुनावमे स्मृति ईरानी राहुल गांधीके पराजित करबामे सफल सिद्ध भेली। ई एकटा अप्रत्याशित जीत छल भाजपाके लेल जे राहुल गांधीके हुनकहि पुश्तैनी गढ़मे हुनका पराजित करबाक श्रेय स्मृति ईरानीके भेटलनि। मुदा राहुल गांधी आ कांग्रेसक रणनीतिकार जीत के प्रति आश्वस्त नहि छलाह। भरिसक तैं राहुल गांधी केरल के वायनाड सँ सेहो नामांकन दाखिल कयने छलाह आ केरल के वायनाड मे भेल चुनाव मे राहुल गांधी एकटा पैघ अंतर सँ विजयी घोषित भेलाह। देश मे किछु सीट एहनो अछि जाहिठाम एखन धरि प्रत्याशीक नामक घोषणा नहि कयल गेल अछि। कांग्रेस पार्टीक पुश्तैनी सीट उत्तर प्रदेशक जे रायबरेली आ अमेठी सीट अछि, ई दुनू सीट कांग्रेसक पारंपरिक सीट रहल छैक, सुरक्षित सीट मानल जाइत छलै। रायबरेलीसँ सोनिया गांधी सांसद छलीह आ अमेठीसँ राहुल गांधी चुनाव हारि चुकल छलाह, मुदा मानल जा रहल छल कि राहुल गांधी पुनः अमेठीसँ अपन नामांकन दाखिल करबे करताह। सोनिया गांधी आब राज्यसभामे छथि तऽ रायबरेली सीट पर एखन धरि कोनो उम्मीदवारक नामक घोषणा नहि कयल गेल अछि। तहिना अमेठी सीट सेहो एखन धरि रिक्त राखल गेल अछि। भाजपा द्वारा राहुल गांधीकेँ घेरबाक हर तरहक प्रयास कयल जा रहल अछि। हुनका भगोड़ा तक सेहो कहल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वयं अपन वक्तव्यमे कहलनि कि राहुल गांधी अमेठी से भाग गए, अब वायनाड से भी भाग जाएंगे। एहि तरहक बयानबाजीसँ भाजपा अपना लेल एकटा आगूके विकल्प राखि रहल अछि कि जँ राहुल गांधी वायनाडसँ चुनाव लड़ैत छथि आ अमेठी छोड़ि दैत छथि तऽ भाजपाके पास एकटा आरोप प्रत्यारोप करबाक लेल मौका हाथ लगतै। भाजपाक आरोप छै कि राहुल गांधी अमेठी छोड़ि वायनाड गेलाह। आब जँ वायनाडसँ ओ भागि पुनः अमेठी अबैत छथि तऽ भाजपाके पास एकटा आओर मुद्दा भऽ जेतै जे राहुल गांधी अमेठी छोड़ि वायनाड गेलाह आ वायनाडक जनताक संग धोखा कऽ छल कऽ आ पुनः अमेठी आबि गेलथि। लोकसभा चुनाव 2024 के पहिल चरणक मतदान सम्पन्न भऽ गेल अछि। पहिल चरणमे 21 राज्य आ केंद्र शासित प्रदेशक 102 लोकसभा क्षेत्रमे मतदान भेल। आब दोसर चरणक मतदान 26 अप्रैलकेँ होयत, जाहिमे 13 राज्यक 89 लोकसभा क्षेत्रमे मतदान होयत, जाहिमे केरलक वायनाड सीट सेहो शामिल अछि। 2019 मे भेल लोकसभा चुनावमे राहुल गांधी भारी मतसँ विजयी भेल छलाह, मुदा एहि बेर हुनकर मार्ग कठिन कहल जा रहल अछि। भाजपा सेहो एहि बेर वायनाड सीटकेँ लऽ कऽ गंभीर अछि तऽ मानल जा रहल अछि कि वायनाड सीट पर चुनावी मुकाबला त्रिकोणीय होयत। भाजपा कोनो तरहक जोखिम उठेबाक पक्षमे नहि अछि, तैं अमेठीसँ सांसद आ केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी भाजपा प्रत्याशीक चुनाव प्रचार लेल वायनाड धरि पहुंचल छलीह। राहुल गांधीकेँ वायनाडमे बझा रखबाक भाजपाक रणनीति सफल होइत प्रतीत भऽ रहल अछि। जानकारक मानी तऽ कांग्रेस पार्टी आ स्वयं राहुल गांधी वायनाडक चुनौतीसँ अवगत छथि। भरिसक तैं ओहिठामक मतदानके उपरांत अमेठीसँ राहुल गांधीक नामक घोषणा कयल जा सकैत अछि। एहिठाम किछु राजनीतिक जानकारक मानी तऽ राहुल गांधी व्यर्थमे वायनाड गेल छथि। हुनकर सभक मत छनि कि राहुल गांधी अगर पुनः अमेठीसँ चुनाव लड़ितथि तऽ नीक नीक वोटसँ एकटा पैघ अन्तरसँ जीत सकैत छलाह। किएक तऽ बहुत रास सर्वे रिपोर्टमे कहल गेल छै कि अमेठीके जनता अपन गलती पर पछता रहल अछि। स्मृति ईरानी केंद्रीय मंत्री छथि, भाजपाक पैघ नेता छथि, मुदा राहुल गांधी सेहो गांधी परिवारक युवराज छथि आ एखनो ओहि क्षेत्रमे गांधी परिवारक दबदबा कायम छै। तहिना किछु जानकारक मत अछि कि वायनाडमे जहन चुनावी मुकाबला त्रिकोणीय भऽ गेल छै तऽ सम्भवतः कांग्रेस पार्टीक किछु नेता कहि रहल छथि जे अमेठी आ रायबरेली ई दुनू सीट गांधी परिवारक गढ़ रहलै तऽ अहू बेर गांधी परिवारक सदस्य ओहिठामसँ चुनाव लड़त। तऽ मानल जा रहल अछि कि रायबरेली सीटसँ प्रियंका गांधी आ अमेठी सीटसँ राहुल गांधी चुनाव लड़ताह। 26 अप्रैलके जहन वायनाडमे मतदान सम्पन्न भऽ जायत तऽ भरिसक राहुल गांधी अमेठीसँ नामांकन कऽ सकैत छथि, किएक तऽ अमेठीक चुनाव पाँचम चरणमे छै। भारतीय जनता पार्टी द्वारा राहुल गांधी पर नाना प्रकारक आरोप लगा हुनका भगोड़ा सिद्ध करबाक प्रयास कयल जा रहल अछि। भारतीय जनता पार्टीक नेताक जँ बयान पर गौर करी तऽ साफ होइत अछि कि वायनाड आ अमेठीक जनताकेँ भ्रमित करबाक प्रयास अछि। ओना तऽ एहि चुनावमे भाजपा 400 पारक लक्ष्य निर्धारित कयने अछि आ एहि लेल दक्षिणक राज्य लेल विशेष रणनीति बनाओल गेल छैक। राजनीतिक जानकारक मानी तऽ तमिलनाडु आ केरलमे भाजपाकेँ किछु सीट अवश्य प्राप्त भऽ सकैत छैक। एहि रणनीतिके अन्तर्गत अमेठीक सङ्ग-सङ्ग आब भाजपा वायनाडमे सेहो राहुल गांधीकेँ घेरबाक प्रयास कऽ रहल अछि। वायनाडमे सेहो राहुल गांधीक मार्ग कोनो आसान नहि छनि, किएक तऽ वायनाडमे एहि बेर राहुल गांधीके समक्ष सीपीआईएम द्वारा जे प्रत्याशी देल गेल अछि ओ एकटा मजबूत प्रत्याशी अछि। सीपीआईएम नेता डी राजाक पत्नी एनी राजा ओहिठामसँ चुनावी मैदानमे छथि तऽ मानल जा रहल अछि कि मुकाबला एहि बेर त्रिकोणीय संभव अछि, किएक तऽ भाजपा सेहो अपन केरल प्रदेश अध्यक्ष के सुरेंद्रनकेँ ओहिठामसँ चुनाव मैदानमे उतारने छथि। के सुरेंद्रन ओना तऽ पहिनहु कएक बेर कएक गोट चुनाव लड़ि चुकल छथि, पछिला विधानसभा चुनावमे ओ किछुए वोटसँ विधायक बनैत-बनैत रहि गेलाह। तऽ तमाम सर्वे रिपोर्ट आ तमाम राजनीतिक जानकारक कहब इएह छनि कि वायनाडमे एहि बेर मुकाबला त्रिकोणीय भऽ रहल अछि। तऽ राहुल गांधीक राह आसान नहि छनि, ई गप प्रियंका गांधीक ओहि वक्तव्यसँ सेहो सिद्ध होइत अछि जाहिमे ओ विजयन सरकार पर आरोप लगबैत कहैत छथि कि विजयनक नाम लाइफ मिशन आओर राजनयिक बैगके माध्यमसँ सोनाक तस्करीक सहित अनेको घोटालामे आयल अछि। मुदा भाजपाक नेतृत्ववला केंद्र सरकार विजयनके विरुद्ध नहि तऽ कोनो मामला उठौलक अछि आ नहिये छापेमारी वा कोनो प्रकारक कार्रवाई कयलक अछि। प्रियंका गांधीक अनुसार विजयन आ भाजपाक मध्य एकटा गुप्त समझौता पहिनहि भऽ चुकल अछि आ तेँ हर नेताक निशाना पर मात्र राहुल छथि। इंडिया गठबंधनमे रहितो सीपीआईएम आ कांग्रेस पार्टी एक दोसरक विरुद्ध चुनाव मैदानमे अछि। तेँ कांग्रेस पार्टी द्वारा विजयन सरकार पर आरोप लगाओल जाइत अछि तऽ सीपीआईएम के नेता द्वारा कांग्रेस पार्टी आ राहुल गांधीकेँ कटघरामे ठाढ़ कयल जा रहल अछि। आरोप प्रत्यारोपक दौर शुरू भऽ गेल अछि। ओना तऽ केरल कांग्रेस पार्टीक गढ़ रहल अछि। समय एहनो छलैक जहन केरलसँ 20-20 गो सांसद कांग्रेस पार्टीके जीत कऽ सदन धरि पहुँचैत छलै। वर्ष 2019मे सम्पन्न भेल चुनावमे राहुल गांधीके लगभग 65% मत प्राप्त भेल छलनि आ ओ पैघ अन्तरसँ जीत कऽ सदनमे गेल छलाह। आब केरल 26 अप्रैलके होबयवला चुनावके लेल तैयार अछि। एहि बीच कांग्रेस नेता राहुल गांधीकेँ घेरबाक लेल केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी द्वारा हुनका पर पीएफआईसँ समर्थन मांगबाक आरोप लगाओल गेल अछि। जे PFI popular front of India जे प्रतिबंधित संगठन अछि। वायनाडमे राहुल गांधी अपन चुनाव प्रचारके दौरान पीएफआईसँ समर्थन मंगलनि। एहि तरहक आरोप हुनका पर लगाओल गेल अछि जे एकटा नव विवादके जन्म देलक अछि। एक तरहे कही तऽ भाजपा एहि प्रयासमे अछि कि राहुल गांधी आ कांग्रेस पार्टीके कहुना केरलमे हिंदू विरोधी सिद्ध कयल जाय। वायनाड सीट राहुल गांधीके लेल सबसँ सुरक्षित सीट मानल गेलै, किएक तऽ कांग्रेस पार्टीक तमाम रणनीतिकार ई कहियो नहि सोचने छलथि कि वायनाडमे राहुल गांधीके समक्ष सीपीआईएम कोनो मजबूत प्रत्याशीके उतारत। मुदा संयोग कही वा भाग्यक खेल, सीपीआईएम एहि बेर एनी राजाकेँ उतारि राहुल गांधीक मार्गमे एकटा पैघ अवरोधक बनबाक कार्य कऽ रहल अछि। वायनाड सीटकेँ लऽ कऽ सीपीआईएम आ भाजपा कतेक गंभीर अछि, ई प्रत्याशीकेँ देखि कऽ सहजहि अनुमान लगाओल जा सकैत अछि। मानल जाइत अछि कि मुस्लिम मतदाताक सहयोगके बिना वायनाड जीतब असंभव अछि आओर यैह गप सीएम विजयन सेहो भलीभांति बुझैत छथि। भरिसक तेँ ओ सीएए के विरुद्ध किछु बेसिये बयानबाजी कऽ रहल छथि। केरलक वामपंथी सरकार तऽ सीएए के विरुद्ध सुप्रीम कोर्ट धरि पहुँचल अछि। मुख्यमंत्री विजयन मुस्लिम मतदातामे अपन पकड़ मजबूत करबाक प्रयासमे 2019मे भेल सीएए के विरोधमे जतेक मामला छलैक सभ वापस लऽ लेने छथि। हुनकर आरोप छनि, ओ कांग्रेस पार्टी पर आरोप लगबैत छथि, राहुल गांधी पर आरोप लगबैत छथि कि जहन सीएए कानून सदनसँ पास भेल तऽ केरल विधानसभामे एकर विरुद्ध प्रस्ताव पारित कयल गेल, मुदा कांग्रेस पार्टीके शासनमे मध्य प्रदेश आ राजस्थान सरकार एहि तरहक कोनो कदम नहि उठौलक आ नहिये ई सब सदनमे एकर विरोध कयलनि। सीएए के लऽ कऽ सीपीआईएम कांग्रेस पार्टी पर आक्रामक अछि आ स्वयंकेँ सबसँ पैघ मुस्लिम हितैषी साबित करबा पर उतारू अछि। आओर यैह चीज, यैह विषय कांग्रेस पार्टी लेल एकटा गरक घेघ सिद्ध भऽ रहल अछि। किएक तऽ एखन धरि केरलमे वामपंथीक मध्य हिन्दू पार्टीक तमगा कांग्रेसक नाम रहलैक। आब कांग्रेसकेँ भय छैक कि प्रदेशमे ओकर हिन्दू वोट बैंकमे सेंधमारी संभव अछि। कांग्रेस के इहो भय छैक कि सीपीआई के भांति सीएए के विरुद्ध मजबूत स्थिति नहि रखलाक चलते मुस्लिम मतदाताक झुकाव सीपीआईएम के तरफ भ सकैत अछि। जाधरि केरल मे भाजपा मजबूत नहि छल त अधिकांश हिन्दू मत कांग्रेस पार्टी के पक्ष मे जाइत रहलैक, मुदा आब भाजपा सेहो केरल मे अपन मजबूत उपस्थिति दर्ज करा रहल अछि त हिन्दू वर्गक मतदाता लग विकल्प मौजूद छैक आ यैह एकटा पैघ संकट राहुलक मार्ग मे रोड़ा सिद्ध भ रहल अछि। आब कांग्रेस पार्टीक लेल दूध मांस दुनू मात्र सिद्ध भ रहल अछि, किएक त वाम दल द्वारा कांग्रेस के मुस्लिम विरोधी सिद्ध करबाक प्रयास कयल जा रहल अछि आ भाजपा द्वारा हिन्दू विरोधी। एहि स्थिति मे जँ मुस्लिम मतदाता सीपीआई के पक्ष मे मतदान करैत छथि त निश्चित रूप सँ राहुल गांधी लेल वायनाड सीट जीतब मुश्किल भ सकैत अछि। किएक त वायनाड मे हिन्दू आ मुस्लिम 40-45% के लगभग मे छथि। केरलक जनसंख्या मे 40 सँ 45% हिन्दू अछि, तहिना 40 सँ 45% जनसंख्या मुस्लिम वर्ग के छै। 20% ईसाई मतदाता अछि। हिन्दू मतदाता वर्ग मे 7 सँ 9% एससी एसटी वर्गक लोक सेहो छथि। सीपीआईएम के प्रत्याशी एनी राजा ईसाई छथि। आब जँ मुस्लिम मतदाता सीपीआईएम के पक्ष मे मतदान करैत अछि त 20% ईसाई मतदाता आ 40% मुस्लिम मतदाता, ई दुनू मिला कऽ 60 सँ 65% मतदान सीपीआईएम के पक्ष मे भऽ जायत। तऽ ई बात कांग्रेस पार्टी आ राहुल गांधी लेल एकटा संकट सिद्ध भऽ रहल अछि। कांग्रेसक रणनीतिकार, कांग्रेसक शीर्ष नेतृत्व आ स्वयं राहुल गांधी सेहो ई भली भांति बुझि रहल छथि कि एहिठाम वोटक ध्रुवीकरण अवश्य होयत। कांग्रेस पार्टी के मुसीबत एतहि धरि नहि अछि। देश मे जे भगदड़ मचल अछि, एक राजनेता अपन दल त्यागि दोसर दल मे जा रहल छथि, भाजपा सँ कांग्रेस मे, केओ कांग्रेस सँ भाजपा मे। देश मे जे राजनीतिक उठापटक शुरू अछि ओहि सँ केरल सेहो अछूता नहि रहल अछि। किछुए दिन पूर्व राहुल गांधीक संसदीय क्षेत्र वायनाड मे सेहो कांग्रेस के एकटा पैघ झटका लागि गेलै। वायनाड मे कांग्रेस जिला समितिक महासचिव कांग्रेस पार्टी छोड़ि भाजपा मे शामिल भ गेलाह। रवि दिन भाजपा मे शामिल भेलाक उपरांत पीएम सुधाकरन भाजपा आ पीएम मोदीक प्रशंसा करैत केरल भाजपा प्रमुखक विजय के प्रति आश्वस्त देखल गेलाह। उपरोक्त तमाम तथ्य आ विषय पर गंभीरतापूर्वक गौर करैत देखल जाय त ई तय अछि कि कांग्रेस पार्टी वायनाडक स्थिति के देखैत राहुल गांधी के अमेठी सँ चुनाव मे उतारबाक प्रयास अवश्य करत, किएक त वायनाड सीट पर किछु कहल जा नहि सकैत अछि। राहुल गांधीक राह एहि बेर ओतेक आसान नहि छनि। कांग्रेस पार्टी त सोचने छल जे राहुल गांधी वायनाड सँ चुनाव लड़ता, सामने कोनो साधारण कमजोर प्रत्याशी रहत, आसानी सँ चुनाव जीतल जा सकैत अछि, मुदा तेहन भेल नहि। भाजपा अपन प्रदेश अध्यक्ष के उतारने अछि त सीपीआईएम द्वारा डी राजाक पत्नी एनी राजा मजबूती सँ अपन दावेदारी प्रस्तुत क रहल छथि। बंधुगण, आइ के लेल बस एतबे। अगिला एपिसोड मे कोनो आन और महत्वपूर्ण विषय के एकटा विश्लेषणात्मक रिपोर्ट लऽ कऽ अपने सभक समक्ष उपस्थित होयबाक प्रयास अवश्य करब। ता धरि जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।